गई गई सब तर ताकि लेलियै, कतौ नहि भेटल। बड़ मेहनत से चलियै पोसने गे दैया गई, पाँचू के पाँचू भाई गेलै। माय गे माय गे, चलि गेलै कतऽ नहि कतऽ गे दैया गे दैया गे माय गे माय गे, कतऽ भाई गेलै, किया नहि गेलै? बज्जर गिरौ धऽ कऽ। क्या हुआ गे दैया गे, कथी कहियो, भाई गेलै। के तुहर बहू? हम तऽ पहिने से बुझी छलियै, एक नंबर खेला करी ह। नहीं रे। ए तऽ बहिन होता, बहिन तेहने छल। नहीं, बहिनो नहीं। तऽ माय पक्के होतो, कैला कि जैरे छल ओहन। मारबो ओकरे, पचका देबो। कोई नहीं भागलै हमर बचबा, सब भाग गेलै। रौ कहिया जन्मले हो? चुपे चापे रो सर, हम पाँचो बच्चा लगी परेशान छियै, तोरा मजाक बुझाइ है? रौ एगो दूगो सेहो नहीं, एके बेरी 5 गो छक्का मार देल। छक्का के बात नहीं, बजर गिरो धाक। नहीं तऽ कथी के बात है, कहबा कि जइयो हम। यानी सुन न। सुनी छी। पिक्चरो देखा दै छियो। हमरा बौआ सबके नाम छल, बच्चा सबके, पाँचो बच्चा के नाम। कथी? एगो लाल बाबू, एगो कारी बाबू, एगो उज्जर बाबू, एगो हरियर बाबू, आ एगो मर्दाना है पारा बाबू। रौ ई कोन बच्चा के नाम है बाबू सोना हो? हाँ, उ पाँचू हमरा दिल के बहुते करीब छल, बहुते मेहनत से पोसने छलियै ओकरा। देखलियै ओनी कतौ? हम तो कोनो बाबू के नहीं देखलियो, बकरी पठरू सब चरी छले। बकरी पठरू चलै छलै? हाँ, चली नहीं, चरी छलै। अच्छा ठीक है, देखी ना ये हमरा जीव हाथ उड़ रहा है। देखी, एकर नाम है लाल बाबू, देखी ना, आ एकर नाम है करिकवा बाबू, आ एकर नाम है उजरका बाबू, आ ई मोटाइल जे है उ पारा बाबू। ऐसा रे, सब तो एके रंग के बाबू हो, ई तो भैंसी है। हाँ तो भैंसिए हरा गेल। अरे सर, तखने फिरे छियै, कतौ नहि भेटल। हम कहै छी 5टा धिया पुता तोहर हरा गेलो, जवानी तकिया हम नहीं देखलिया। देखली हँ? सार, हम कहै छी धिया पुता हेरा गेलै, ई बात के घुमा फिरा के घुमा फिरा के तऽ भैंसी के हेरैने सार दिमाग खराब कर देलक। जब नहीं कह के चलो तऽ कैला और नहीं घी देल रे बोंगा के पोता हय बज्जर गिरौ धक। आब कनी थकी हम। भौजी, भौजी ये कथी करै छी? दूध दूध ना। दूध लेबै ना? बड़ लेट कऽ देलियै आबऽ मे। हाँ, लेट भऽ गेलै, कनी भनसा पकबै छी। ये दै छी, बैठू, हमहूँ भनसे करै छी। ए भौजी, कनी बेसी से दूध दऽ देबै। अहाँके भैंसी सब कतऽ है यै? ये चरी है भैंसी सब हमर। ये चरी है। 1 लीटर के लै छियै, कनिका बेसिए के धऽ देली ओहिमे। हेतै तऽ लऽ जाइ छै। हँ ती जाउ। आ हे कोई आरो जे दूध लिया वाला होत ने तऽ पठा देबी, फालम फाल दूध होइ है हमरा भैंसी सबके। हेतै, हम कहि देब। हँ ती जाउ, अहाँ अपना टोला में कहिए देबै। ई दूध जहिया सब बेचऽ लगलियै तहिया से हमरा कोनो चीजके कमी नहि होइ है, ढेओ फालम फाल अबै है ने। कतऽ गेल छलै बौआ? आँय? कतऽ? दूध लाबऽ। कतऽ से लेले गे बौआ? हमरो चाही दूध। देख छी, कमजोर भऽ गेल छी आ दबाइ पियै छी, ओहिमे फेट के पियला दूधे नहि भेटैया। गे तू कतऽ बौआइ छी? लवली भौजी ला जो, ओकरा लगिन दूध के कोनो कमी नहीं है, ओकरा लगिन 5-5 गो भैंसी है। हाँ, लवली ला? हाँ गे। आ ये कतऽ से अली ओते भैंसी ओकरा? गे किनलक या 5 गो। भने कहि देल है बौआ, जाइ छी ओकरे ला से दूध आब लऽ लिअ। कते जो बड़ बढ़िया दूध रहै छै। गे बड़ बढ़िया दूध रही, जो ना। पानी उनी तऽ नहि फेटे है? नहीं फेंटी है। अच्छा ले जो। आगे मारे पाँचो गो बच्चा हे ए मेरी अवन कनी के भाई के भाई। कथी भेला? तू कथी कहियो, सुख चैन सब हरा गेल। तू देखल हो? हाँ हो, तोहर सुख चैन के हम नहीं देखलिए ग। ओ सुख चैन नहीं, 5-5 गो एके बारी हरा गेल भैंसी। 5-5 गो हरा गेल ग? हाँ, 5-5 गो एके बारी भाग गेल। देखो ना, या है पिक्चर। आय मोबाइल तोबाइल बंद कर, हम तोहर भैंसिए के देखियो। आय हमरो गर्लफ्रेंड कतऽ नहीं कतऽ भागि गेल, तो खोज देबऽ। बजर गिरौ धोखा, हम केना खोज देबै, हम अपने परेशान छी। नहीं नहीं नहीं, हमहूँ फोटो देखा दै छियौ, खोज देबऽ तो। तोरा चक्कर में रहब तऽ भेटबो नहि करत। भेटबो नहीं करत, ओनाहिते हमर दिमाग सनकल है, ई और सनकाबै लए आबे। ई सब तऽ हमरा लागि हीरा है हीरा। घर में कतौ खाय के नहि जुड़ी छल हमरा, एकटा कोर फुट्टा है, दारू पी कऽ टौहायल रहै छल। लेकिन ये धन लक्ष्मी सब है, लक्ष्मी महारानी हमर दुख देख देलकै, 5-5 गो भैंसी फ्रीए में हमरा घरे पठा देलकै। आ एकर दूध बेच बेच के ढौआ कमाइ छी, अपनो दूध खाइ छी आ सब शौख मौज पूरा करै छी। सब भैंसी लेकिन नहीं है, भगली तऽ नहीं एको गो। 1 2 3 4 पाँच ई कनि चिड़ा है, ओहि दुआरे ओकरा काते बान्हि देने छियै। हमर भैंसी सब लेकिन बड़ बढ़िया है। लवली भौजी, इहा इहा हवे के भैंसी पाँच गो? हाँ, हमरे भैंसी पाँचू। किनलिया? हाँ, तऽ किनलिया नहीं तऽ कथी ऊपरी से बरसले है भैंसी। तेना कला बजै छी, हम पुछलियै मात्र भैंसी के देखलियै तो। तऽ देखलियै तऽ अहाँ हमरा पूछब? आँय, अपन काम करू ग ना, अपन बिजनेस एगो नया शुरू कैलियै। ए, बिजनेस? हाँ, बिजनेस। दूध दैया? तऽ दूध नहीं देतै? हमहूँ लेबै दूध 1 लीटर के। तऽ आबि लिअ दूध, तऽ फलम फाल होइ, बेच नहीं सकै छी, खाइ नहीं सकै छी। ए, सब चीज तऽ ठीके है। आ कते में देलक भैंसी? भैंसी एगो एगो कैलान मलाई छी, कहू ना। एक एक 1,20,000 में एगो, 1,10,000 में एगो। एना केना बजै छियै? ये तऽ खैने नहि छी, भूख लागल है, ताहि पर बोली तोतराइ है। अहाँ कथी करब जान के? धिया पुता कीनब थोड़े अहाँ भैंसी? मतार के पठायब, जाओ कीनब तऽ। मतार के पठा देबै आब किया? हाँ, लेब अहाँ भैंसी से? अहाँ तऽ इंक्वायरी करै छियै। हम मम्मी के पठा देबै पूछे ला दाम सब। हाँ, जाओ दाम पूछ के आउ, जाओ जाओ जाओ। एखन तऽ हमरा बजाइयो जैती कि केकरो भैंसी भाग पारि कऽ आयल है आ हम छी राखि लेने। हम तऽ सब लग कहै छी किन्ने छी, आ केकरो जे कहि दी किन्ने नहि छियै आ फ्रीके धन है तऽ चटे लोक वीडियो बना कऽ धऽ देतै आ चलि जेतै सभे हमर धन लक्ष्मी सब। थाहो नहि होइ देबी केकरो हम। ई तिल बिखनी तऽ आरो एक नंबर के है, ओहि दुआरे कहली किन लिया। चर चर तू सब चर। गदैया गई, मिल गेल हमर लाल बाबू गे भाई गे। गदैया गई, ई हमर नहीं है। हमरा देखते मातर देह में सट चलि अबैत रही। गदैया गई, ई नहीं दोसर के बुझे। कतऽ खोजी, हमरा समझ में नहीं अबैया। पूरा यनिमा खोजि खोजि लेली, अब कतऽ खोजी? आइ गे माय गे माय, आगे my, पाँच गो पाँच सबे भाग गेलै। दरा दिया नहीं बुझै गे माय। गे दैया गई, सबके तऽ पूछि लेलियै, करियै बच्चा के पूछि लै छियै। बौआ गई गई गई, सुन तऽ यानी। गे दैया गई, कथी कही, कथी कहियौ, बड़ दुख के बात। गोर टटा गेल, बौआइते बौआइते भूख पियास सब लागि गेल। केना बौआइ छ? गे भैंसी हरा गेल है पाँच गो हमर। पाँच गो भैंसी तोरे हेरा गेल छ? हाँ गए, कथी कहियो, चारि गाँव घुमि एलियै, नहि कतहु भेटल। तोरा मालूम है? हाँ, तोरा भैंसी के चिन्ह लेबा? हाँ गई, हम अपन धन रहती तऽ हम नहि चिन्हबै? हाँ तऽ चल, एक जगह हम देखने छियै। तू देखलिया? हाँ। हे भगवान, हे हमरे बेटा सब रहे रहतो तऽ 1 किलो लड़ू चढ़ेबो। चल ये, कतऽ रखने छियै? है कथी के? कथी के? पाँच गो भैंसी हवे से कहाँ बियाह किया? आ, तो हमर भैंसी कतौ होतै से अहाँके कोन मतलब हबा? हमरा कोनो मतलब नहीं है। एकर भैंसी हेराली पाँच गो, पाँचटा भैंसी किना के अहाँके औकात हवे से भैंसी किन लेबै? हे गोर लगै छी, बहुते मेहनत लागल है पोसऽ में अपना बेटा सबके। आइ ओकर एकर बच्चा लाबि कऽ पोसने छियै, बुझलियै? लेने छी तऽ दऽ दू, बुझलियै? आ बाली लाली नोकसान जे करने है, ओहू के पैसा भरपाई कऽ देब हम, लेकिन दऽ दू हमरा। है है है, हम कथी करब अहाँके भैंस राखि कऽ? पैसा तीर कऽ तब हम पाँचो भैंस किनने छी, बुझली? आ एकर बात पर अहाँ कथी विश्वास करै छी? हौ, तो अपन भैंसी के चिन्हबा नहीं? ओ तऽ चिन्हबै नहि अपना धन के। चल हम जरिया चल। परती पर, परती पर ही रखने अपन भैंसी के। परती पर है। हाँ, चल। ये जमाई गई, ई कैला कैला कह देली, भंडा फोड़ देली बुझाई। जमाई जमाई गई, ये हमर भैंसी है गए गबवा के जानी दौ के दया गए गई, ये हमर सोना है गे माय गे माय, ये हमर लाल बाबू के दया गए। हमर भैंसी गए क्या छै दथिया ई गए, हमर भैंसी आबे अच्छा कना तोर बाढ़ के रखने छ गए गई माय गे माय। देखै छी, ई है लाल बाबू, कारी बाबू, उज्जर बाबू, आ एगो पारा कतऽ गेलै? वो है एगो पारा। तो हम किनने छी अहाँके भैंसी तैसी नहीं ई है। गए दथिया ई, कही तऽ हमर बेटा मरि जा, किने छी तऽ कही तऽ। किने के खतिया, किने के खती से? तो यही रह, देखैत रह, हम पुलिस में रिपोर्ट कऽ के अबै छियौ। ओ ये रह, अबै छी हम। पुलिस, हे हे हे, ये ये भैंसी वाला। कथी? सुनू ना, पुलिस पुलिस ला कैला जायब? उ ई पांच भैंसी ना हे। हम खेत दिसा रही, अपने मने ओनी से अइले तो हम लोभी आदमी बान्हि देलिए आ दूध बरवा ई सब भैंसी के तो बेच बेच के अपन शौक मौज पूरा करै छियै। ई रे धचियाही, पोसली हम, पाली हम, ऐ आ दूध केना बेच के खाइ छ गै? ऐ लाज नहि लगै ओकरा ते अइले तऽ बान्हि केना लेलही? तऽ कथी करती, हम बान्हि लेली, कहली ताले अपन जायती भैंसी वाला लऽ जेती, लऽ जाउ अहाँ भैंसी दू के। दिना से हम बौआइ छी, खने ओहि गाँव जाइ छी, एहि गाँव जाइ छी। दिमाग खराब वीडियो देखलिए तऽ एलिए हम। पुलिस ल नहीं जाओ, आ अपन भैंसी खोल के ला जाओ, आ जे दूध उध खैलिए से हमरा माफ कर दो, हमरो बाली लाली नुकसान चुपचाप केलक। दूध के पैसा ये ल, नहीं तऽ बढ़िया बात नहीं होतो जे कहि दै छियौ। ये के के काहे कैला कैला हम जे रखली दूध ना आ खियली पियली तऽ से ई खियलकै, पेटो पेट भऽ गेल हँ सब हमर भैंसिया के नहि खियलकै कहाँ तोरा। आ ला जा अपन भैंसी खोल के, आ कैला छोड़ छी ओहने से लोक ला ले हबा बान्हि ले हबा। ओए ओने भाग गेलै खुजि कऽ, हम चलि गेली कनी भोज खाय आ भाग गेलै तऽ पकड़ि लेने तऽ की तऽ बौआ। जा खोल लू भैंसी। हे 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 ओकरा कैला तऽ हमर बौआ गाँव के- के आदमी है नहीं तब लऽ जाइ छियै। ओए बौआ के हम इनाम देबै। कैला इनाम दै छियै, हमर हमर काकी के बेटी है। देखी देखी गाय जनिया चल तोरा मत जाउ वहाँ जनी कराबे से ई कराबे। केना चल हमरा कहली भैंसी भैंसी साहब सोना चांदी बना ले आइ दिन से हमरा खरीदते तब खैतियौ। भैया तो जे नहीं रहते तो हम तो बौआइते रह जैती, नहीं भेटित हमरा। ले तोरा इनाम दै छियौ 1010 रुपया, बुझले? हे बहुते बहुते धन्यवाद, देखा देले गवई के लग जो हम लऽ जाइ छी सब भैंसी के खोलि के। चूहा चल उड़ि गेलै। 8 लाख के धन है हमर। 8 लाख के? हाँ। हमरा कथी कहै छै, हम किन लिअ 5 गो भैंसी। मारबै अखने हम, थाना में पकड़ा दी। जो बौआ जा जो धन। बढ़िया काम करते इनाम भेटी नहीं, अब हम सब दिना बढ़िया काम करबै आ हमरा इनाम भेटतै। लऽ जाउ, लऽ।